के बियाह कए दहक कतौ बुझलक नहि तऽ कतौ के ठाढ़ रहै के रास्ता नहि रह देतह। आब की ठाढ़ रहै के रास्ता रह देतह, बचके की गे जहन देखै छै कुपात्र सबके ई सब इज्जत प्रतिष्ठा सबटा मिट्टी में मिला दै छै। मन तऽ सोझे चाप चढ़ा के मारि दिए ने कुपात्र सबके। घर इज्जत प्रतिष्ठा कोनो मने सब मिट्टी में मिला दै के सोच के रखने रही की सब मने ठोर पर सोझे दाब के मारि दिए एकरा, हम मारि दियो एते से। अरे, छोड़ दे, छोड़ दे। तू हटा ना। इतना मुँह भारी छी सतुआ- ने तऽ मरे जाइ छी जहर खा के। तो मर नहीं जाए छौ तऽ हैं खुशामद के कर छौ जिंदा रह जा मर जो तोरा सन सन मर गए कुपात्र तो कोनो बात नहीं। तू अस्थिर से बैठ रह, अस्थिर। थू। अरे देखी ना, देखै छी वएह वएह करै छै। ओ की करतै, वएह वएह करै छै तऽ करे तऽ वएह वएह लेतै। देखी ना। जा ने तू देखा ने, हमरा सब कहै छह जा ने। अरे देखी के ना। तू जाके देखा ने की होइ छै नहि होइ छै से। सबके लगै छै की जेना तू जाके देखक ने, तू जाके देखक ने, तोरा सबके जाइत मुश्किल लगै छौ की? जाके देखक जा। ए की भेलै भाई, खोल दरवाजा। ए दरवाजा खोल। अरे उठ ने रे, अरे देखी ने रौ। की भेलै हौ? अरे की भेलै हम देखिए ने रौ। हम सही से कनि देखी। देखी। आँय? ए की भेलै हौ? देखी ने, बस दबाइ तबाइ ले तऽ खा लेलकै रौ। हौ बाबू, लगैया दबाइ पी लेलकै हौ। देखी तोरा सबके जे हम कहैत रहियौ आँय, तऽ तू सब बुझैत रही। अगर ले चलो जल्दी डॉक्टर लग। चल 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 जल्दी ले चल। जल्दी जल्दी चल, जल्दी चल, जल्दी चल। अरे पकड़ रहा दवाई खा लेलकै, जल्दी पकड़। ले चल। माया ने छूटा तन से। जा जा तू, देखै छी आबै छी हम, चल जा। चल। गाड़ियो घोड़ा आब एखन नहि भेटै छै। जल्दी। मरे नहि दऽ रहै छ, दौड़ के जा डॉक्टर जगह। मरि जेतै की भए? सार नहि तऽ की भए जेतै, की भए जेतै? ओ चलो ने, की तू चलो ने डॉक्टर की भए जाइ छै? डॉक्टर जगह। डॉक्टर अपनो जगते आ छोड़ियो के जगेते आ सब जगा के भेड़ा नहि। साला की मरि जाए से नीक तऽ ठीक छै। साहब। हाँ। कनि देखो की। की भेलै यौ? यौ कीड़ा के दवाई खा लेलकै हन। अच्छा, अच्छा, एकरा लेटाउ ओहिपर। कनि जल्दी देखो, जल्दी जल्दी जल्दी। अच्छा अहाँ सब चलू बाहर, हम देख लै छियै। कनि जल्दी देखियौ ने। रहल मरै दहल ने दवाइ दऽ, डॉक्टर साहब मरे वाला सुइया दए देबै जे मरि जेतै। कनि जल्दी देखियौ ने। की देखतै डॉक्टर साहब, तू सब समता पे जाके घुमैत रहै छी। अच्छा, चलू अहाँ सब बाहर चलू, बाहर चलू, बाहर चलू, हम देखै छियै। डॉक्टर साहब जखन उठा के लाके एलखिन हन। फोटो आबि जायत पीछा में, देखियौ ने। यूट्यूब पर वायरल भए जायत गमछा पहिर। की भए जेतै? गाड़ी का हम पूरा नंबर प्लेट पर। की हेतै रौ, बचतै कि नहि रौ? तू ज्यादा टेंशन नहि लाग, बढ़िआँ रहतै, मरि जेतै फ्री रहबो। एहन जाके कोइ फायदा नहि छै एहन बहिन सबके, एहन एहन बेटी सबके मरि जेनाइ बेहतर छै, बुझि गेलियै कि नहि? अपन माथा यूज करी, डॉक्टर उठा सीधा डॉक्टर लग चल। ठीक ने रौ? सुनिए एक बात, हुआ कैसे? एकटा दवाइ आनने रहियै मूँगमे दै लए, बुझलियै ने? अभी पता नहि एकरा की भेलै नहि भेलै, एलै ओ कीड़ाके दवाइ जे रहै छै उठा कऽ पी गेलै। चलिए ठीक है, चलिए बाहर, अब होश आएगा ना तो आप सबको बुला लेंगे। चलो। क्या अब होश में है ना? अभी आ गया? हाँ डॉक्टर साहब, लेकिन आप सत्य बताएं मुझे, मर जाना ही सही जाना। आबि गेलै? हाँ हाँ, होश में आ गया, ले जा सकते हैं। चल, उठ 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 उठ। पकड़ लो। चक्कर नहि ने आबै छौ? नहीं अभी तो। हँ, ठीक छी ने? चल, एते दिन जे केलहुँ से केलहुँ, लेकिन आब एहन काम नहि करिहँ। आ जे तोरा मोनमे छौ, बुझली ने, हम वएह जे छै से पूरा कए दै छियौ। जो, जाकऽ सुत गे ताबे। कपार पर चढ़ा जा, कपार पर। यार, बुढ़वा के मोन बढ़ाबै छै। कपार पर चढ़ाबऽ, कपार पर। एकरे ला ने कोदारि, एकरे काटि दै छियै। कोदारि लगा कऽ एकरे काटि दे आ बीचे अंगनामे गाड़ि देबै। काजक यौ, मोड़ तोड़ जेतौ ने तऽ सबके फांसी लागि जेतौ गर्दनमे। आब ओना नहि हेतौ। आब चल ओकरे लग, बुझली ने, आ ओकरे पैर दाढ़ी पकड़ि कऽ जेना तेना हेतौ, बस ओकरा भायसँ बियाह करा देबै। मने उल्टे? तऽ की करबी तब? उल्टे लोग जेतै ओकरा पैर दाढ़ी पकड़े? से नहि जेबही तऽ तहन मरि जेतौ, तहन तऽ गल्लामे आओर फांसी लागि जेतौ। मरि जेतै तऽ घरेमे तरहरा कोरि कऽ गाड़ि देबै। फटक ककरा जन कहै छै, एकरा जन, एकरा जन, तकरा जन जेबह? अरे, इंद्र सिंह लंग। फेर तू ककरा जन जेबह? तोरा विश्वास होइ छौ जे मने ओ गै छियै तऽ कब ई कए जेतै जे नहि करबै हम? हँ रे, विश्वास होइया, बुझली ने। 50 करोड़ मरैके ऑर्डर तुहियो देने रह आ जब प्यार तारी गुरु हे माजी के हमरा क्षमा कए दिअ, बुझलियै? एना नहि होइ छै जेना तू सोचै अरे तू, हम ओकरा क्षमा करऽ पड़तै, किया तऽ हम ओकरा बापके बराबर छी। ओ ठीक छै, बाप के बराबर छ, लेकिन ककरो 50 कोड़ा मारने मामूजी खेज नहि छै, बुझ गेल ने? अच्छा सुन, तू जब तऽ जा, हमरा ओकरा सामने नहि जबाक यऽ। ओ तेहन खतरनाक जे ओ काटि कऽ हमरा सोझे काटि देत। हमरा नहि जबाक यऽ, जा, तू सब जा, तोहर मैटर जाना, तू जाना, नहि तऽ छोड़ीके सीधा काल्हिके डेटमे बियाह करऽ दोसर, नहि तऽ कोइ ओकर उपचार नहि हो। हम नहि जेबै ओकरा सामने, हम ओकरा मुँह देखबै जेबै ओकरा जाकऽ हो ओकरा जखन हम नहि कखनो जा सकै छी, जा। नहि जेबही? नहि, हम नहि जेबै। आँय? नहि जेबै हम। दोसर बियाह करबै हम जेबै। चल, कोई का डेटमे दोसर बियाह करबै, जेबै, जेबै हम, लेकिन ओहि जगह पर नहि जेबै। तऽ ओतऽ जे नहि जेबही आ कतहु दोसर जगह जे लड़का खोजि कऽ कए देबही आ जँ किछु कए लेतौ, तखन की करबही? तखन की करबौ? हँ। जाहक करहक, जा, निहोरा पाती करिहक इंद्र सिंह जी के। तऽ करैए पड़तौ। 50 कोड़ा मारिहक, चुरुकमे पानि जाके ओहि नजर पर एके बेर कहतौ, चुरुकमे पानि जाके डूब जाह, डूब जइह। तऽ डूबैए पड़तौ। ओहिसँ आगे तऽ माथा छ नहि, चल। हँ, तऽ चल। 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 तू तऽ सबके मारि खेबो। अरे, ओ तेहन खतरनाक जे सीधे काटि के तरहारा गाड़ि देतै ओते। हम तऽ भागबो जखने देखबो तखने। अरे चल ने, हम छी ने। तू रहियो, हम तऽ फेर भागबो, हमरा बड डर होइए ओकरा। लेबै डरपोका, चल। अरे, हम जे जेबै तऽ ओकरा जरूर छै जे कनियो लाज शरम हेतै। अच्छा, चल। चलो। चल। लगैए इंद्र सिंह जे छै से भराठ कए रहल यऽ। हूँ, समधियारे जखन केना जाइ छियै एकदम, जाक ने मारतो हम देबे नहि करबो। समधियारी भरात कए रहै छी भरात। देखै नहि छी, भराठ करै छी। जाक ने, 50 कोड़ा नहि जगह जे 100 कोड़ा तऽ फेर कहियो हम तऽ भागबो पेजे। ने तहन तऽ छोड़ीके भने मरिए देती हे। हम तऽ उएह हाथ उठेने छी भोजा बाबा से, कहिया मरे ओ। तहन तऽ काटि देती कोदारि से दू खुंडी कऽ। हमरा काटऽ दैह, ठोर दाबै छौ, दाबऽ दैह तू हमरा। चल। चलो ने। डरपोक आदमी की छै? डरपोक। अथी छै, बाघ छै, गिल अरे जेतै। बाघ चीज तऽ से गप नहि छै, शर्मिंदाबाजी गप होइ छै। की मार करबही की? रातिमे मारियो हक। की रे? भैया के बड कोरा लगल छै, कनी नीक जगह दवाही। अरे, बढ़िया से हम जाइत रहल छी ओहिके तू चक्कर। हमरा नहि ताकै छी वाहन, तू ओन्ने दवाही ने रो। हम दाबि रहल छियौ ने। हाँ, ठीक भीमा, जगह दवाही। हाँ भैया। कोरा हमने इसलिए खा लिया क्योंकि वो लड़की अपने माधव के खिलाफ था रे। अगर माधव को वो बुलाई होती तो उसका भाई सबको सर काट के अपना खूंटे पर टांग देते। दुखाइ छै इंद्र बहुत। सिंह। भैया, हथियार। अरे, कौन है? हैया, उएह आयल छ। अभय ठाकुर है। हट तो। देखो दी भैया को। अभय ठाकुर, कैसा आना हुआ यहाँ? आओ अभय ठाकुर, कैसा आना हुआ? कल कुछ हिसाब किताब कम रह गया क्या, जो आज पूरा करने आए हो? इंद्र सिंह, हम कल का जो है माफी मांगने के लिए आए हैं। अब तुम ही को माफी करना होगा। ये तो अच्छी बात है जो किसी को मार लो और फिर उससे माफ़ी मांगने आए हो। अगर कुछ और तुम्हारा मन में छल कपट चल रहा है तो साफ साफ कहो। गिरगिट का तरह हमारा पास रंग मत बदलो। कहना क्या चाहते हो? क्या तुम्हें मौत का खौफ नहीं जो बिना सोचे इंद्र सिंह का घर आए गए हो? कल तो हम चुप थे, हमारा गलती था। आज अगर कुछ तुमने कुछ बोला तो तुम तीनों को एक भी सर तुम्हारा धर पर नहीं रहने देगा ये इंद्र सिंह। सोच लेना। इसलिए जो कुछ बोलने आए हो सोच समझ को बोलना। क्या बोलना चाहते हो बोलो। इंद्र सिंह, आब हमरा अहाँ क्षमा करू। हमर बचिया जे छै से जहर खा लेलकै। आब ओकरा जे छै से अहाँ अपना घरके इज्जत बना दियौ। कल तो आप लोगों ने कहा जो हमारा भाई आपके घर घुस गया था, कल ये बात तो नहीं सोचे आप। कल ही हमने कहा ना अपने बेटी को गिरेबान में झांक कर देखिए, वो जवान हो गया है, शादी कर दो उसका। अब तुम लोगों को समझ में आया है, लेकिन फिर भी हमें तुम लोगों को बात पे विश्वास नहीं है। अगर यहाँ आकर तुम्हारा बच्चा इस बात का बयान दे हमारा सामने, जो हमारा भाई के साथ वो जीवन बिताना चाहती है, तो ये इंद्र सिंह उसे अपना घर की इज्जत जरूर बनाएगा। बुलाओ अपनी बच्चिया को। जो बोला के ला। यो बुआ बोले रे। हमरा जाइयो जाइयो। हाँ भैया जाओ माधव को बुला के लाओ। ठीक है भैया। ये सुनो इधर, उसका लड़की आने से पहले माधव को बुला के लाओ, ताकि लड़की और माधव दोनों सामने आमने हो। अगर माधव को भी हम होना चाहिए ना। हाँ भैया। अगर माधव उस लड़की के रखने के लिए तैयार होगा तो हमें उसको अपना घर का इज्जत बनाने में कोई आपत्ति नहीं। ठीक है भैया, हम ला रहे हैं माधव को बुला करके। तोरा संगे तो दुश्मन के तो भने ओएह दादी के संगे तोरा बियाह कर देबो, काटि के तो बुट्टी बना के खा जेतौ। तहन केना हेतौ? ओते हम बियाह करवा दै छी तोरा। चल असलमे कहियो दुनियामे सुन्दर छैहे नहि। एक नंबर कोठा सोफा घरमे तोरा हम बियाह करवा देतियौ। हँ आ गेना छड़ा जगन चना दे तो बुट्टी बुट्टी कर दो। तेहन इंद्र सिंह छै खतरनाक लोक छै, हमरा तो खुदे डर होइ छै। छै ने कहै छियै। कतऽ लए आयल छियै बजा कऽ? महाराज चलू ने, अहाँके ससुर सार आर आयल हन। है है की? चलियौ ने, अहाँके तऽ भागे तेज यऽ। है ओ तऽ वएह छियै। हाँ यौ, भैया चलू लग ने। आयल छै की? हाँ, अहाँके सेटिंग भए जाता है। सएह। हाँ आबि गेल। माधव गौर से देखो, कल वाली लड़की है ना ये? हाँ। कल ये लड़की अपने परिवार के साथ मिलकर मुकर गई थी। हाँ। और इसके चलते इसका परिवारों ने हम पे कोरा के वर्षा किया। लेकिन आज इंद्र सिंह का शरण में आया है। इंद्र सिंह इतना बेरहम नहीं जो उसका शरण में कोई आ जाए तो उसको धिक्कार दे। पूछो इस लड़की से, क्या ये लड़की तुम्हारा साथ पूरी जिंदगी रहने के लिए तैयार है? बोलो लड़की। हाँ। आज तुम्हारा पे कोई दबाव नहीं है, सच बोलना। क्या मेरे भाई के साथ तुम पूरा जिंदगी रहोगी? हाँ। कस का बोलो, हमने सुना नहीं। हाँ रहेंगे सारा जिंदगी। माधव, क्या इस लड़की के साथ तुम पूरी जिंदगी रहोगे? हाँ। अभय ठाकुर उठो। आपको भी अलग से कहना पड़ेगा क्या? अरे भाई हम बूढ़ा सूढ़ा हो गए, हमको उठने में तकलीफ होता है। अब हमारा बराबरी में बैठने वाले इंसान है आप। आइए बैठिए यहाँ पे। हमारा भाई ने आपको लड़की के रखने के लिए तैयार है। क्या आप ये संबंध स्वीकार करते हैं? हाँ, हम स्वीकार किए हैं, एकदम बिल्कुल तैयार हैं। अभय ठाकुर, क्या कहते हो इस बात पे तुम? अहाँके फैसला तऽ सब ठीके छै, हमरा पूरा स्वीकार यऽ। स्वीकार है? हाँ हाँ। तो ठीक है, जाओ। अगली महीने 15 तारीख को पूर्णमासी के दिन हम तुम्हारा घर पे बारात लेके आएंगे। शादी की तैयारी करिए आप लोग। भैया 2 मिनट बात कर सकते हैं? चल गा चल। ठीक है। ए, रुक जाओ। जी बजाओ। 2 मिनट हमारा भाई लड़की से बात करेगा, इसे आने दिया जाए। जो न आए तो एते जी रहे जर जर करै छौ, जो बतिया के खूब बतिया, हमरा तऽ रड़ैत रहे आ बात को। तू सब तऽ इज्जत के दही मिट्टी में जा, जे नहीं बुढ़बा हेतै नहीं भैया है, दुनू एके रंग छै बाता घाटा। हमें तो उम्मीद नहीं था जो आपसे मिलेंगे। हमें भी नहीं था उम्मीद।